दर्शक बंधु फेर एक बेर रिटेक भऽ रहल यऽ। मनसुखा भाई हमर पीछा छूटि गेल छला। हम यौ भीड़ में हेरा गेल छली। भीड़ में हेरा गेल छलै हम और एलखिन। केहन लागल अहाँके? तऽ गाँवे यऽ ने ई? हमर गाँव है एते के, हमर पैदाइश यऽ। कुआही पे हम रहै छी। हमर चाचा, हमर बड़का पापा सब एते बसल। सब एते रहै बता दियौ चाचा सबके कनि। मैथुर पासवान, शशिधर पासवान। इनका कतेक अच्छा, जब एतऽ एलियै तऽ तते खुशी भेलै, कहलकै यौ हम अपना गाँव में जाइ छी, सब पुरना पुरना लोक सब मिलब, सब चिन्हैया की यौ? हाँ, हमर सब पुरना लोक सब जे पहचाने है ओकरा तऽ प्रणाम पाती भेल हन, आ नहि नवका लोक के नहि चिन्है छी हम। नवका के नहि चिन्है छी? नहि। अरे पुरना राजू भैया हम छी। भैया के हम पहचानै छी। राजू भैया बोलियौ ना। राजू भैया जी हमर अहाँ सबके पुरना। हम देखै छी यूट्यूब पर रात के 10 बजे। हमरा सबके टीचर, हमरा सबके पढ़ाबै छलखिन बचपन मे। ओ हाँ सर भैया, छथिन ई। हाँ। वाह, बहुत बढ़िया। भैया। और दर्शक बंधु, एक हमरा सबके साथ में एक और गायक कलाकार भी छथिन, हुनको से दू पद सुनब एतऽ। और सब आदमी कनि बजाओ राघव जी के। राघव बाबू आगो, राघव बाबू। राघव जी ई कनि ई राघव जी गीत गाबै छथिन और हम चाहै छी कि दू लाइन एतऽ सुनाबथिन ई भगवती स्थान में। शांति शांति शांति। सबसे पहिले हम बहुत खुश छी एतुका मेम्बर के देख के। हम बहुत चीज हमरा नीक लागल एतऽ, हर चीज माहौल बढ़िया लागल। पहिले बेर हम आयल छी आ जुड़ल छी हम फिल्म प्रोडक्शन दीपक जी के भैया के कंपनी में, आ बहुत हमरा नीक लागल। अखन नए हम आयल छी। तऽ राघव जी, हम चाहब जे जतेक आदमी जुटल छथिन, अहाँके गायकी प्रोफेशन भेल और गायकी से अहाँ चाहै छी लोक के प्रभावित करी, तऽ हम चाहै छी एतौ दू चारि लाइन, एना तऽ बिना साज बाज के अधूरा छै, लेकिन अपन ओनाहितो जे छै से एक दू लाइन कनि सुना देबै तऽ लोक के मन गदगद। एकटा हमर गाना रहै, 3-4 साल पहिले हिट भेल रहै। हँ। दुर्गा पूजा में बड़ भीड़ लागल छै मैया के दुआरिया में, एहो मैया के दुआरिया में, आ चलब भौजी पूजा करे 4 बजे भोर हरिया में, चलब भौजी पूजा करे यानी 4 बजे भोरहरिया वाला जे गीत छलै से हिनके रहे जे हिट केने छलै अहाँके 4 बजे भोरहरिया में। तऽ ई पिछला बेर जे बदल छलनि गीत, इएह राघव जी के गीत छलनि हन 4 बजे भोरहरिया वाला गीत। राघव जी कनि दू लाइन और सुंदर से सुना दियौ, कनि सुना दियौ कनि बढ़िया से। लके चलू ललका चुनरिया मैया के दुआरिया में भौजी, मैया के दुआरिया में, आ चलब भौजी पूजा कर 4 बजे भोर हरिया में, आ चलब भौजी पूजा कर 4 बजे भोर हरिया में। बहुत प्यार दुलार मिलल। वाह वाह, जय हो भगवती। एगो कनि भक्ति और कनि सैड सॉन्ग सुना दियौ भगवती के, भगवती के दू लाइन। जी जी। जहिया से हमरा बिसर लगे मैया, जिंदगी भेलै सुनसान गे, जय हो जोगे मैया आहा। ई की केले, ओहो। जोगे मैया ई की केले, हमरा बना देलन गे, हमर मैया गे, हमरा बना देलन गे माँ। प्रेम से बाजू दुर्गा मैया की, शेरा वाली की। एतेक आनंद आबि रहल छै कि बुझा रहल छै पूरा परिवार के साथ आइ बैसल छी, और एहन खुशी के दिन फेर अगला साल एतै, और एहन दिन मतलब एक साल 365 दिन फेर बिताबऽ पड़तै, मतलब ओना फेर हिनका से भेंट करऽ के लेल। बोलो जय माता दी, जय माता दी। चलिए चलू फेर मिलब नेक्स्ट वीडियो में। और दर्शक बंधु, ब्लॉग वीडियो के साथ बनल अब नीक लागल तऽ चैनल के लाइक शेयर और सब्सक्राइब करब। फटाका।